ए बाप रे बा, देखो तऽ ई सब बदलाव उला गेलै। ओनही पोखरियो सब सूखल जकाँ बुझाइए हमरा। सब पोखरियो सब सूखि साकि गेलै। आ हमर गाछी कोन है? बहुत दिन पहिला भऽ गेल। देखबो करै छी, पोखरियो सब सूखि गेलै। आब हम कथी करू? आब एक बाजी हमरा अपन गाछी लए कनिका जाइके है। देखै छियै सूखि उखि गेलै गाछी कि केना। पानि उनी सब पटबऽ उटबऽ पड़तै। जाइ छी, जब पोखरी है सूखि गेल तऽ हमर गाछी नहि होती सूखि गेल। आब हम जाइ छी कनिका गाछी लए देख। बाप रे बाप, विदेशसँ 5 बरिसके बाद अयलियै आ गाछी लग आब जाइके है। गाछी लग तऽ जाइके है, हम गाछियो नहि चिन्हबै, लेकिन ओतै होतै जतऽ होतै। केना की भेलै नहि भेलै, गाछीमे हम पानि पटबित पटबित औरी सब दुखा गेल, हाथ सब लाल भऽ गेल। बाप रे वाह, कथी करू नहि करू, सब चली ठीके पता पर, ठीके पता पर चली है। आ गाछीमे हम केकरो नहि भीड़ देबै, जे भऽ जाय। जाइ छी एहि गाछीके देख। बाउ, पक्का बना देने है। के बना देने है? कैला बना देने है हमरा से बिना पूछले? हम गाड़ीमे गाछीमे तऽ केकरो भीड़ नहि दै छियै। के बना देने है? के बना देने है पक्का? ओहो ओते मजबूत, हिलबो नहि करी है। छेनियो ठौरी से तोड़बै तऽ केना टूटतै? के बना देने है? कोन गाँव के निकम्मा? एहि पर कपड़ा खींचतै कि कथी करतै से नहि जानि। ओहने छलै तऽ बैठूमे बढ़िआँ लगै छलै। कतऽ घर छौ भाइ? ए थुथुर आदमी छै। नहि नहि बौआ, एहि नहि पर देख, कते लागल है। कैला बैठै छै। नहि नहि, पक्का हम ही बनेने छियै। तऽ एखनी तू बढ़िआँ कैला छै। बनेले के पक्का? तू गसानी बैठ न या, ए, पक्का हम बनी, देखी कते लगा देलकै या। अरे, दोसर के जमीन पर तू अभिये- केना पक्का बना देबी? अभिये बहार सोहार के गेल छलियै आ एना के से तरह आदमी सब लगा देलकै या। ठंडा लगी, कते बढ़िया या। आ पक्को बनैली या, गाछी है तब ई कहलियै गाछी सब हमर बना कोनो दै छियै। सार्वजनिक न है, सरकार के नहीं, जे मनुष्य बनै है। कथी? कथी? ई गाछी तोहर हौ? हाँ। ए ए, हमरे गाछी है। ओहि बेर विदेश गेल रही ने। आ हम कतऽ गेल रही? कतार कि दुबई? ओहि बेर जे हम विदेश गेल रही ने तऽ हमर सैलरी छुटलै। तऽ हम कथी कहलियै से अब एगो गाछो लऽ लै छी, तऽ देख छी इहो गाछ हमरे है। तोहर केना भऽ गेलो? पानी पटैली हम, खाद देली हम, मोल देली हम, आ गाछी तोड़ भऽ गेलो? उठा पुटा के फेंक देबो हम। तोड़ अपन पक्का उक्का। ए, पक्का केना तोड़ी? पक्का हमर गाछ छी तब ने हम बनेने छी पक्का। पक्का केना टूटतै? तू कभी घरो हमर, पोखरियो हमर, सब तोरे भऽ गेलो। से ना, ओ केना, ओ पोखरी सब केना हमर भऽ जेतै? तऽ ई गाछी केना तोड़ भऽ गेलो? तऽ ओ गाछी केना नहि हमर? केना के एहि भऽ गेलो? गाछी के हमरा लग कागज पत्तर सब है। ला कागज हम बनेने पत्तर। छियै तब ने ओ कागज, तऽ हम अपना गाछी पहिले नहि तऽ हमर गाछी जे नहि रहितै, हमर गाछी जे नहि रहितै तऽ हम ओहिया अयबे करती? तू हमर गाछियो गाछी तोड़ि तब देबे। ने- नीचा उतर, बैठी छै गाछी पर नहि। केना हमर गाछी तब ने हम बैठल छी। फोन बैठल है? हमरा ए, पीट ला। बेसी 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 पीट ला लड़बै छै। अरे, तऽ मालिक के मारबी ही। कथी के मालिक से तू? कथी के मालिक? गाछी के मालिक छी। कथी के मालिक? कथी गाछी हमर है कि तोरा? तोहर केना भऽ गेलौ? तभी से कहै छी तऽ नहीं समझै छी तू। तू कथी समझै छी? तू कथी समझै छी? तू कथी समझै छी? तू कथी समझै छी? हम कथी समझैयौ? क्यों क्यों, तोहर कोन साबुत की तोहर गाछी हौ? आ तोहर कोन साबुत? हमरे गाछी हौ। हिसाब तोरा देखबै छी। सर, गाछी लेबे, मारि दियौ। गाछी लेबे रे सर। मार दियो, मार दियो सर। ढोल दबा दियो, ढोल दबा दियो। एकर गाछी ओकरे देबै भी। सर, मार देबौ चिंके यहीं मारबो ना। लगलो तऽ हम एक बाजी मारबो तऽ ऊपरी चलि जेबै। कथी कहै छी तोरा? कहै छी हमर गाछी तऽ तू बात सर छोड़ देबा के मार दबा दियो किसके? लड़बी सिंगल लड़बी सिंगल किसके? सिंगल सिंगल लड़बी। दबा दियो किसके? देबै भी सर। कहै छियौ हमर गाछी तऽ तू बाते नहि बुझै छी। आब सर, तू गिर, तू गिर, तू गिर सर, पालो पालो गिर। ओहिमे गोचि देबो, गोचि दियो सर के कपार पर, कपार पर, कपार पर। सर, चल नीचा, गाछी पर लड़ाई नहीं कर, अशुभ भऽ जाइ। सर, आब कर, आब आब। तोरा हम कहलियौ। सर, हमरा सर, हमर गाछी है। तोहर गाछी केना भऽ गेलो? केना नहि हमर गाछी है? सर, पानी पटेली हम सर, गाछी तोहर भऽ गेलो। तोर तोर ठोक दबा देबो। ठोट तोरा सर के, तू मरि जेबे। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।